गर्व करै छी ओहि धरती पर, गर्व करै छी ओहि धरती पर जतऽ हमर गाम। पावन मिथिला धाम यो भैया, पावन मिथिला धाम। पावन सुदई गाम यो भैया, पावन सुदई गाम। प्रणाम नमस्कार, हम छी अहाँ सबके विकास झा और बहुत खुशी के संग सूचित कर रहल छी कि 11 अक्टूबर 2025 के महादेव पूजा के अवसर पर हम आबि रहल छी हमर पसंदीदा गाँव सुदई द्वारम में, जतऽ महादेव पूजा के अवसर पर एक बेर फेर हमर कार्यक्रम राखल गेल है, हमरा आमंत्रित कयल गेल है। बहुत बहुत आभार व्यक्त करबनि पूजा समिति के तमाम सदस्य के, तमाम ग्रामवासी के, जे पछिलो साल हम आयल रही और हमरा बहुत प्यार दुलार आशीर्वाद अहाँ सब देने रही और फिर अहाँ सब अपना आशीर्वाद के लेल हमरा बजा रहल छी और अहाँ सबके आशीर्वाद के हमरा बहुत जरूरत है, अहाँ सबके प्रेम के हमरा बहुत जरूरत है। तऽ अपना पूरा टीमक संग 11 अक्टूबर 2025 के महादेव पूजा के अवसर पर हम सुदई द्वारम में आबि रहल छी और कोशिश करब जे पछिला बेर जतेक मस्ती भेल ओहिसँ बेसी मस्ती एहि बेर होइ, सब गोटेके हम खुश कऽ सकी। कियाकि मैथिली कलाकार सङ्गे अहाँ सबके बुझले अइ जे एकटा छै जे हर तरहक श्रोताके हुनका बान्हि कऽ लऽ कऽ चलऽ पड़ै छै, ताहिमे हम सफल भेल रही पछिला बेर, तहू बेर कोशिश करब। आओर हमर जे युवा सब छी ओतऽ सुदय गामके युवा सब हमरा एतेक प्रेम करै छथि, ओ सब तऽ हमरा प्यार देबे करता। तऽ अपना सबसँ सेहो आग्रह करै छी जतेक दर्शक श्रोता ग्रामवासी छी, जहूँ सब 11 अक्टूबरके आउ आओर हमरा सङ्गे मिलकऽ महादेवके गुणगानके सङ्ग मस्ती हेतै। जय मिथिला, जय मैथिली। और हाँ हाँ हाँ, एकटा बात आर, ताधरि अहाँ सब हमर सोशल मीडिया पर के जतेक प्लेटफॉर्ममे, जेना हमर पेज छै विकास झा वी जे पेज, ओहिपर जुड़ि जाउ, हमर यूट्यूब चैनल वी से एंटरटेनमेंट पर जुड़ि जाउ, हमर इंस्टाग्राम I D music.vikas पर जुड़ि जाउ और ओतऽसँ अहाँ सब गाना सब लिस्ट बना कऽ राखब और जतेक गाना अहाँ सब फरमाइश करबै सब हम सुनायब। जय मिथिला, हर हर महादेव।